हयो चुनालाल बौआ यो, हयो गिदा गिदा पानिओ छै, पानिओमे गिर पड़तै। किया कानि रहल? हयो बौआ, गिदा गिदा, की भेल? कथी ला कानै छी? गिर गेलियै? हँ चाची, नहि गेलियै। एम्हर आउ, एम्हर आउ। की कहू चाची, अहाँ सब तऽ जानते छियै, हमर अपन माय जे यहाँ से गेलै हन दोचल तहन तऽ यहाँ से सतीली माय हमरा बल दुख दैया, खाली मालबे पिटबे कऽ लैया, खाय लए जाइ छी तऽ खाय लए नहि दैया। ये की कहै छी? अरे मारत किया नहि? कियाकि ओ अहाँके अपन माय थोड़े है, ओ तऽ सतबा है। ओ जन्म देने छै जे ओकरा माया दरोग रहत? आँय, आ सोचे के तऽ अहाँके माय के चाही जे जन्म दऽ देलकै बच्चा के आ अपना शौक के लिए जे छै दोसर बियाह कऽ लेलकै, अपना शौक सोगारत पूरा कऽ रहलै हन, अपना बाल बच्चा पर ध्याने नहि छै। नहि जाने केहन मौगी छै, ओकरा तऽ पिलुआ फड़तै, भगवान ओकरा कतौ बास नहि देतै ओहन मौगीके। कहू तऽ, अरे जकरा बाँझ जे छै से बाल बच्चा लए कलटै छै, आ आइ काल्हिके दुनिआँमे एगो एगो मौगी एहन भऽ जाइ छै जे अपना जलमल पर नहि माया छै, तऽ ओकरा किया मान माया एतै? ओकर जलमल अहाँ थोड़े छियै। चाची, की बताबू, एतबे नहि, अरे काम कऽ दै छै तैयो आ नहि कऽ दै छै तैयो चेला लोग के मालक, चेला लोग के खाय ले जखन जाब तखन की कहते या ना, हम चेला से दाग देबो तोरा। आ कोरनाटी लोग मारे ला दौड़ा लान कच के बगलू होता छे। अरे बौआ, हम बुझै छी अहाँके दुख कि अहाँके ओ करैत हैत एना, हम कहाँ कहै छी, लेकिन की करबै, ओहन आदमीके के जेतै कहै लए? आइके दुनिआँमे ककरो नीक कहियौ तऽ हमरे चारि गो सुना देतै। ताहि चलते कहली कि भूख लागल या, चलू हम खाना खिया दै छी, दालि भात तरकारी बनेलियै हन, चलू ने खाना खा लेब हमरे लग। हे भगवान! चाची, की बताबू, हमरा कहत कि गाछ कात कर पोखर में हेल के घूमी आ ओतऽ से आबै छियै तैयो एको बेर नाम जचला आ कहते कि तू की कॉलेज जा चौदिन के बता, तू कुछ नहीं कॉलेज जा, तोर मैं तो उल्ली डल्ली गेलो जहाँ जाय के। यो बौआ, की करबै, सारा गलती तऽ अहाँके माय के है। नहि ओ एहन कदम उठेतै तऽ अहाँके ओ थोड़े कहित? सही बात आ छै। दुनिया के की छै, दुनिया तऽ ताना मारे में पीछे नहि हटै छै। चलू, अहाँके हम खाना दै छी खिया, खाना पीना खा लेब। गेल छलियै बलोक, चूना लाल के जे राशन कार्ड में जे नाम नहि छलै से नाम जोड़ाबै लए गेल छलियै का, लेकिन ब्लॉके बंद छलै। की कहै छी, टाइम पर कोनो काज नहि होय का। ये कहाँ गेलियै? ये कहाँ गेली? कथी कहै छियै? आइए रास्ता में मास्टर साहब मिलले छै, कहलकै जे आपका बेटा जो है स्कूल नहीं जाता है, तऽ कतऽ गेलै? स्कूल जाओ के स्कूल जाला 10 बेर भोरे से कहलियै, हमरा कहै छै स्कूल जाके हम कथी करब? आ हमरा देह झिझोर देलक, हमरा चक्कर आ गेल छल, हम गिर गेल छलियै, समझलियै? बाप रे बाप! आइए नानटा धिया पुता यहाँ के नहीं समरै है का? ओ नान- नहीं समरै है। ओ नानटा के है? हाँ? ओना कह हम जे यहाँ के कहली जकर पहिलुकी माय तऽ जे भागे गेलै छोड़ि कऽ, आ ताहि दुआरे अहाँके बियाह कऽ लेलियन ताकि ओकरा पढ़ाइ लिखाइमे दिक्कत नहि होय, देख रेखमे दिक्कत नहि होय, आ से यहाँ ओकरा छोड़ै छै फ्री। कथी देखू? आँय, भरि दिन ओ बदमाशी करैत रहैए अंगना में। अहाँ तऽ झूठ फरास बोल के हमरा से बियाह केलियै। अहाँ कहलियै जे हमरा एगो बच्चो है, भगला के भगले सौतीन हमरा गला में एगो ढोल बन्हा गेल ओकर। अच्छा कर। अच्छा, हल्ला नहि करू, हल्ला नहि करू। कथी हल्ला नहि करू ये? अहाँ संगे बदतमीजी केलक हन? हाँ। आँय, बुझियौ ओहि सरवा के ई मजाल जे पढ़े ला कहतै ओकरा माय तऽ ओकरा माय से लड़ि बैठतै, आ यहाँ गाड़ियो बात देलक हन, मारबो पीटबो। सतवा सतेली, सतवे सतेली होइ छै, समझलियै? ओकरा केतबा बौआ दाइ करबै तैयो ओ अपन नहि होय वाला होइ छै, बुझलियै? अच्छा ठीक है, ठीक है, अतने पर रहो। सरवा जहाँ होतै तहाँ से खोज कऽ तब तो मारि मारबै जे पिट्ठी के लाल कऽ देबै हम, पिट्ठी के लाल। अते बलबा है, हम्म? केतबो सतवा के अपन कऽ देबै ने तऽ अपन नहि होय वाला है, सतवा सतवे रहै है कर। कहली कि तरकारी भात केहन लागल हमरा अंगना के? बड़ सुन्दर चाची, चना के तरकारी बनेने, बड़ सुन्दर लागल हमरा, बीच बीच के लए काटी। अच्छा खाओ, भरि पेट खाओ, आओर लेब तऽ आरो छै, आरो देब, भरि पेट खाओ। हाँ चाची, मांगि लेब। की कहू चाची, हे लाइटो में नहीं देलक खाय लए, ये नत के भूखल छी अखन तक। बिचौलो में मांगलू तऽ माले ला डोलर माल के ओ ई पकड़ के आ छोड़ा तेल देलक हमरा बाल। की कहै छी? हे भगवान, केहन केहन लोक होइ छै आइ कहू तऽ। अरे नहि जलमेन छै तऽ की भऽ गेलै, आखिर तऽ माय छै औरत, समझैके चाही कि बच्चा तऽ भगवानके रूप होइ छै। आँय, अरे आनो के आन खिया दै छै बाल बच्चाके। एकरा देखलियै कानै तऽ हमरा करेजा दहलि उठल कि बच्चा कानि रहल छै आ केहन निदर्दी छै। आ ओ तऽ छोड़ू, सबसे सब तऽ जलमेलकै धोछी निर्झामी कहाँ गेलै से नहि जानि। धोछियाके एतनो दिमाग भेल है कि जलमायल बेटाके जे छै छोड़ि कऽ हम भागै छी अपना शौक शृंगार पूरा करै लए। आँय, आ बच्चा जे छै भरि राति खाना पीना नहि खाए, अरे बाबू खाउ खाउ भरि पेट खाउ, आर लेब तऽ आरो देब हम। आ हे कहली कि ई बात सब अहाँ अपना पप्पाके नहि कहै छियै एना जे मारै पीटै है? ए चाची की कहिए, कहबो कले छियै ने तऽ हमरा बात के मोजले नहि दैत रहे। कोई तू यहाँ गलत छी, तू कुछ केने अभी ते तोरा मारलको, आ हमरे उन तले टोपी लगे गज के घीच दे आ मारि पे दे। कहै छै माय तऽ माय, बापो एगो एगो एहन भऽ जाइ छै जे बापो अपने मनमे मगन छै। अरे ओ कऽ लेलकै बियाह तऽ इहो जाकऽ कऽ लेलकै, आ जलमेलकै तकरा छोड़ि देलकै। कनिको माया नहि छै, के नहि जाने केहन केहन लोक होइ छै एहि दुनियामे। वाली भौजी, अरे अब तोरी में ई सरबा अतै आके खा रहले हन रे। नहि देब, अहाँ खाउ। रे परचा लबर चट्टा। यो बौआ, यो। अरे अपना घर में खाना पीना नहीं है तो यहाँ तू आके खा रहली हन? खाउ अहाँ। हैं? यो ढोर बाबू। और ई की देख रहल छियै, की देख रहल छियै? हम बच्चा सबके परकबै छी अपना घर में। केहन बात आँय? बाजै छी यौ? आँय, परकाबै छै? ओ बच्चा हमर बच्चा नहि छै? आँय कहू। भरि गाँव से खोज के एलियै, अंगना घर में नहीं छली। ई ई पूरा फरार रहे घर छोड़ के। आँय, बुझा तऽ घरे घरे छुछुआ छुछुआ खाय पिए का। यौ बौआ, हम तऽ ई कानैत तऽ अबै छलियै तऽ रस्ता पर हमरा मिललै, तऽ हम कहलियै जहन की जे केओ गिरा उरा देलकै, माटि ताटि लागल छै। हम कहलियै जे बौआ की भेल? तऽ कहलकै जे अहाँके कनिए दिया दोसर की वाली जे है तकरा दिया। कहलकै जे हमरा चाची बड्ड मारि मारलक हन, हमरा खाय पिए ला नहि दैया, भरि दिन काम धंधा करबाबै। यौ बौआ बता छी अहाँ, आ ये उ हमार नवकी भऽ गेल एकरा मारतै? आँय हे भगवान, एहन भऽ नहि सकै है। यो तऽ उ बच्चा झूठ बजतै? आँय, अगर मानै छै कि अहाँके पहिलुक की बौ एक तऽ गलती केलकै जे उ चलि गेल, आ उ चलि गेल तऽ दोसर गलती अहाँ केली कि दोसर बियाह कऽ लेली। यौ कऽ लेली तऽ कमसँ कम बच्चा पर तऽ दरेग राखू। रे तऽ केहन छी पहिलुका अहाँ बहू सब? हमर भाग गेल दोसरा संगे तऽ उएह चलते ने दोसरका बहू हम केलियै जे ताकि एकरा बढ़िया जकाँ देख रेख करै, पालन पोषण करै। तऽ अगर आइ तऽ जे ओ किया मारतै? अगर जे देख रेख करितै तऽ ई बच्चा एना कलटतै खेला? अहाँ बताउ ने, आँय एना बिलटतै? अच्छा देख लियौ ओकर मुँह खेला कान जे छलै कलटै तऽ है? सब छै। आँय खेला नहि कलटैया तऽ कहै छै रे। 2 दिन से खेला हमरा नहि आ तू मिले। आ तू अपने से पूछे हमरा रे, की सुनै छौ रे? तोरा खेला नहि देहो का नवकी में? बौआ नहि दे रहा, नहि मारब। मारले कली हमरा तबे ने कहले कहले मारै हाँ। कुछ कह जे तो तू हमरा माला जाग हम ककला के दे कहला तू या गाना। रे तऽ जब एहन बात हो तऽ हमरा तू कहला किया नहि जे बाबू एहन एहन बात है का? अरे कहत केना, ओ तऽ डर से नहि कहै छै। आँय अहूँके जे छै अहाँके कनिया चढ़ा बढ़ा दैया, जएह बात कहैया वएह बात पतिया दै छै। अखन हैया वएह डंटा लऽ कऽ खोजने घुरै छै मारै लए। अखन जे हम नहि समझैती अहाँ तऽ धऽ कऽ बच्चाके दागि दितियै बढ़िआँ से। पुछियौ ओए नहीं दे। भौजी अहाँ कहलियै तब जाकऽ हम बात बुझलियै हन। एहि छड़ा के मुँह सुनलियै तब बात पता लगलै, नहि तऽ हम बुझलियै ई सब बात। छी कि कोनो बात के जे छै कनि बुझि ली तहन बाल बच्चा के मारी पीटी। आँय एक तऽ उ अत्याचार करै छै, दोसर अहाँ अत्याचार करै। अरे उ बच्चा कतऽ होकर रहतै यौ, कतऽ? ओहिमे ओकर की दोष छै? आँय पैदा केलियै अहाँ सब, लेकिन भोगि रहलियै आब उ, ओहिमे ओकर की दोष छै? ठीक है, ठीक है, अहाँ सब बात कहलियै ना, एकरा मुँह सुनलियै ना, अखने मौगी से पूछै छी हम। ए चल चल दस जा। नहीं मारबे बौआ। मारे तो हमरा के हमरा तू के नहीं कहले? आय नहीं मारियो यो बौआ। माला इएह से बच्चा खराब हो जाइ छै, बुझलियै यौ? कहै छै माय बाप से नीक सीख मिलै छै। आँय आ माय बाप जे छै कहै छै आइके दुनियामे बाल बच्चा कुत्ता बिलाइ बनि जाइ छै। बाल बच्चा कुत्ता बिलाइ नहि होइ छै, कियाकि गार्जियन ही कुत्ता बिलाइ बना छै। अरे नीक से पेश एबै तऽ किया नहि बच्चाके नीक ज्ञान मिलतै? आ अगर गलत पेश एबै तऽ बच्चा गलते लाइन ने पकड़त, ताहि चलते मारियो नहि। अरे माय चलि गेलै तऽ की भऽ गेलै? एगो एगो बाप एहन होइ छै जे मायके दर्द दै छै। ठीके लेकिन कहै अहाँ छै तऽ भौजी। दुनू तीनू मिल ठीके कऽ कहै कर छै। कतऽ भऽ कऽ रहतै ई? हम तऽ निर्मूल्य एकरा छोड़ि देलियै फ्री जे मैं तोरा देख रेख करतौ, आ से देखियौ कहाँ तू एकरा मारे ना खाय ला दे। चल रे। हे नहि नहीं मारबौ। हाँ चल हट। बौआ यौ, नहि मारबै यौ। बुझो केहन केहन औरत होइ छै जे जलमा लै छै आ छोड़ि दै छै एहि बच्चा पर की पड़तै चुनालाल ए चुनालाल या बैग पकड़ बैग पकड़ आज दिन के बाद हम सुई ला नहीं चाहे छी जे जे स्कूल जाए से ना नखरा देखा रहल हैं चुनालाल ठीक है है ना ठीक जो आज दिन के बाद मैं कुछो कहता तो ओकरा से झगड़ा नहीं करे के है आ ना कोनो बात कहे के है अब बीए पास हो जाते हैं नहीं कर इंजीनियर बड़का आ चुप रहो चुप रहो वहाँ तो वही तो कहै आउ बीए कब पास नहि कऽ के छी। इंजीनियर हो जाए जो जो सुहर दे मुँह से पढ़ के जो ठीक है बाबू जाय गेलै आय आ यहाँ कोन मन से ओकरा कहै छै जे उ नहि जाइत रहै का आय अहाँ के बात माने या हमर बात नहीं माने समझलिए बुझियौ बुझियौ हम कथी कऽ देलियै ये हम कथी कऽ देलियै चलि गेलै के पढ़ै लए अहाँ के समझे के हमर बाबू है हमरा तो समझो सतवा माय है तो हमर बात माने या हम तो कहै छी त हमरा दुगो गारि बात दे दैया ई सतवा कठवा वाला बात कतऽ से लै बीच में ये तो एलै ना कोनो हमर बच्चा है जो हमर बात मानब बुझियौ बुझियौ कोन भावना ई मन में रखने है ये अपन बेटा नहीं तो ओकरा मान दान करबै तऽ ओहो नहि अहाँके अपन माय समझा नहीं नहीं हम तो ओकरा चुली के खोरनाठी से मारे छियै हम मानदान करै छी खाली अहाँ मानदान करै छियै ओकरा हम नहि कहै छी बौआ रे पढ़े जो तऽ हमरा कहते हे हम किया जाउ पढ़े तोर बात किया मानू अहाँ से खैर हम बाते नहि करब अहाँ एकटा बात के 10टा बात बना दै छियै का हैं हम क्या तऽ हुआ रहू घर में? 10 गो बात बननी छियै हमर चाल लहर नहि ठीक छै सेहो कहि दिअ ने हमर बात अहाँके एकदमे नहि सोहाइ है एकदमे नहि अहाँके सोहाइ हमर बात नहि सोहाइए समझलियै अहाँ हमरा बारे में खाली बुरा भला सोचैत रहै छी एहिके मतलब अहाँ घर नहि रहै छी तऽ अहाँके बेटा के हम मारै छी गारि दै छी एहि कोना हम झूठ बोललियै इएह बताउ अहाँ हमरा रे हम सुनली हम तें दुआरे कहै छी हम अपना आँखि से नहि देखै लेकिन सुनली हम तें दुआरे कहि रहल छी अहाँके कथी अहाँ सुनलियै आँय आँय कथी कह दूना सुनलियै? ओकरा खाय लए नहि दै छै का आँय ओकरा मारै गदैया पीटै छै गदैया का देखी तऽ बजार खसुआ के केना गेलै कहै छै जे खाय लए नहि दै छै गे अपना हाथ से खियबै छियै दूध रोटी अथी कथी कहै छै खीर कुछो बनबै छै तऽ अपना हाथ से बौआ रे खा ले आ साग लगौना केना आगि तें लगा दुआरे देलकै छड़हा हँ? पुतर भऽ के आँय? कनै छलै का जे हमरा माय देखे नहि चाहैया माय मारै है पीटै है खाय लए नहि दै है का ये अहाँ जेना झूठ बोल के जे हमरा से बियाह कलिए तऽ अहें के बच्चा ने है वो तऽ जो सतवा कटवा केकर भेलै आजकल के दुनिया में जे हमर हो जतै हम तऽ अपन गर्दन कटा लेबै ने सतवा बच्चा तऽ सतवा बच्चा हमर नहीं होय वाला है समझलिए ताहि के लिए अहाँ रहू अहाँ के बेटा रह- हम जाइ छी अपना घर में आराम करे ला रहू हाँ जाओ आराम करू हमरा ई अपने से अपना बेटा के देखे पड़त अहाँ पर जे भरोसा करबै तऽ हमरा बेटा के यहाँ मारि देब कहलहुँ कि अहाँ काज पर से चल एलियै तऽ खाना पीना खा के आराम करू हमरा आबैमे लेट होत हम जाइ छी कनि फेसियल कराबे ब्यूटी पार्लर हाँ ये कनिया हाँ, ठीक ये छै, राखू। ये गेदाय गेदाय ई तऽ चूना लाल के म्यान लागे छै कनिया ये कनि चश्मा निकालियो तऽ बुझियौ हम कहै छियै कि हमर नजरके धोखा भऽ गेलै लेकिन अहाँके तऽ भेषे भूषा बदलि गेल आइये अहाँ तऽ पूरा चेंज भऽ गेलियै अरे change हो चेंज गेलै। किया नहि हो कियाकि अहाँ तऽ बड़का घरमे बियाह केलियै हन ने ताहि चलते जब अहाँके सब कुछ पते यऽ तऽ किया अंठिया के पूछै छियै अंठिया कऽ पूछब नहि जहन एगो अहाँके बाल बच्चा जन्मायल है आ तकरा छोड़ि कऽ जे छै अहाँ दोसर विवाह कऽ लेलियै अपन शौक सोगारत पूरा करै छी आ ओ बच्चा जे छै बिलटल फिरैए से अहाँके कनिको दिमाग है आँय एहि मायके ममता नहि जागैए अहाँके ऊपर आँय अरे ओहो दिन देखलियै यऽ लेढ़ायल भुतलायल जे छै सड़कपर कनैत आ चिचियाइत जाइ छलैए आ तहन जे छै हमरा मिललै हन तब पुछलियै बौआ की भेलौ गिर गेलही तऽ कहै छै कि हमरा सौतेली माय बड्ड मारि मारलक हन आ मारि कनै छलै आइये जहन ओहि बच्चाके बात सुनि कऽ हमरा करेजा दहलि गेल तऽ अहाँ तऽ जन्मदिन छियै केहन छी अहाँ ये अहाँके बाल बच्चापर नहि ध्यान यऽ आँय तऽ हम की करू हमरो मजबूरी छलै ने कते दिन ओ घरमे दुख कटतियै उहे ला हम उमर दवा के छोड़ के हिनका से बियाह कर लेलिए हाँ तऽ अहाँ अहिना आइ दोसर केली काल्हि तेसर करू परसू चौथा कऽ लेब अहिना बियाह केने जाउ अहाँ अलगे बियाह कऽ लेलियै अहाँके सएह जे छै अलगे बियाह कऽ दोसर सौतेली माय लऽ एलै आ ओ माय जे छै रोज दिन ओकरासँ खटबाबै छै माँ मारै छै पीटै छै एतऽ तक कि खाय पियै लए नहि दै छै आँय अरे माया नहि यऽ अरे ओ तऽ सौतेली छै तऽ बुझै छै कि ओ नहि नहि किछो करै छै कि ओकर जलमल नहि छै लेकिन अहाँके तऽ जलमल यऽ अहाँके बच्चापर दरेग नहि आबैए ये आँय कहू तऽ अरे ओहि दिन देखलियै हन कानै छलैए, माटि टाटि पूरा गिरल पड़ल, जानु ओंघरा कऽ पिटने छलैए कि कतहु गिरल छलैए। आ ओकरा देख कऽ हमरा दिल दहलि गेल, कानै छलैए जे आँय। अरे बाँझ आदमी देखै छियै बाल बच्चा लए कते कलटै छै। अहाँ जन्मा कऽ ओहि बच्चाके एना रन बन बिलटि रहल छै, ने बाप दै छै कि कोनो चीज खाय पी लए, ने माय दै छै। अहाँके तऽ कमसँ कम सोचबाक चाही कि अहाँके जन्मल यऽ। आइ बाल बच्चाके किछु होइ छै तऽ आदमीके मायके मुँहसँ आह निकलै छै कि हमरा बच्चाके चोट लागि गेल। बाल बच्चा कते कठिनसँ होइ छै, आ से अहाँ केना ई दर्द भूलि गेलियै आँय? तऽ दीदी अहूँ तऽ देखै छलियै ने कि मोटट्टी के घर में कतेक दुख काटे छलियै। अरे दुख काटे छलियै ताहि के मतलब की आँय? ओकरा छोड़ कऽ दोसर कहलू तेसर कहलू, चारिटा पाँचटा बियाह केने जाउ, और बच्चा पर की हेतै आँय? कहै छै जन्मा दिया कुत्ता के बच्चा तोरा फेंक दिया। आ ये औरत उ होइ छै जे नून रोटी खा कऽ अपना घरमे रहै छै, मान मर्यादामे रहै छै आँय, ताकि 10 गो सैं करै से कथी नीक कहाइ छै? 10 गो नामके सेनुर लगेलासँ कथी अहाँ अमीर कहब आँय? आइ अमीरसँ बियाह कऽ लेलियै, काल्हि ओहो दुख देत, ओकरो छोड़ि कऽ चलि जायत, तेसर कऽ लेब, चौथा कऽ लेब, कते बियाह करब ये कनिया आँय? कमसँ कम ओहि बच्चा पर तऽ माया नहि आबैए अहाँके? दीदी हमरो मजबूरी छै, हम ओकरा लेके घरमे नहि जा सकै छियै। अरे कोन एहन मजबूरी है जे मजबूरीके कारण जे छै अहाँ अपन जन्मायल बच्चाके छोड़ने छियै, त्यागने छियै? कोन अहाँके एहन मनमे मजबूरी है? इएह ने कि शौक सोघारत अहाँके पूरा नहि होइए, ताहिके कारण कि अहाँ अपन जन्मायल बच्चाके छोड़ि देबै आँय? अरे हमहूँ देखने छी जे अहाँ गोइठा पाथै छली, जरन बीछ कऽ लबै छली आ करै छली, तऽ ओ एगो इज्जत छलै कि अपना घरमे जे छै गरीबी छी। आइ हमरे सबके देख लिअ, भले गरीब छी लेकिन अपना बाल बच्चाके समेट कऽ रखै छी। ये दुख केकरा नहि होइ छै? दुखे काटि कऽ तऽ आदमी आगे बढ़ै छै। की पता भविष्यमे आगे हमरा अगर की पता अहाँ दुखे कटिते ओहि बच्चाके लागि कऽ भविष्यमे आगे अहाँके दिन बढ़िआँ होइ आँय? ओ बात तो अहाँ सही कहलियै दीदी, लेकिन बात तऽ ई छै कि हमर घरवाला चुनालाल के नहीं मानत अपन बेटा। अरे घरवाला के जाय दियौ ने, ओ किया मानते? ओ तऽ मानै छै ओ अहाँके जन्मल यऽ तऽ अहाँ ने समेटबै, ओ किया रखतै? अहाँ जे अगर राखि लेबै तऽ ओ किया नहि रखतै आँय? अहाँके अगर माया जगतै, अहाँ जे लऽ जेबै तऽ ओ किया नहि रखतै? ई अगर कहै छथिन तऽ आइ हम अपन घरवाला से बात करबै, नहीं हेतै तऽ हम चुनालाल के अपने पास लऽ अयबै, अपने पास लऽ अयबै। मीना की बच्चा चिलुली आले दुगो जामुन गिला, मीना की बच्चा चिलुली आले दुगो जामुन गिला, आ लाली गिले बे त माला बहुले। बेटा हट, हमला नंग जा, भाग जो, हमला नंग नहीं आ तू। बउआ, बउआ चुनालाल, बउआ हम तोहर माय छियो आ तू हमरा केना बिसर गेली? बउआ हम तोहर लऽ चलि आइलियो हन। हट, कौन में कौन में हाँ? जब एतबे पलवा ले तो तोला हमर तो तू अपना छात हमला लऽ जैते, आ तू की केला? हमला ओतऽ छोड़ देला आ तू दोसर मर्दबा के साथे तू चल गेला। आँय? तोला तऽ छलम आबे के चाही, जब हमर बाबू छेबे छलै तऽ दोसर मर्दबा के साथ जाय के कोन तोर जरूरी छलो? आँय? बेटा हम कतेक दिन घर में दुख काटती बोल? हाँ उ सब चिंता नहीं कर, कहला कि आ के बाद से तो जिंदगी खुशहाल हो जतो। तू चल हमरा साथे चल बउआ। हम नहीं जा सकै छियो तोला साथे। हम तोरा तो नहीं छोड़बो बउआ। नहीं, हम जब तक अपन बाबू के नहीं पूछबै तब तक हम तोला साथे नहीं जा सकै छियो। अरे कितना टाइम और लगेगा? क्या हुआ, क्या बोल रहा है? देखियो ना कि हमरा साथे जाला नहीं तैयार छै। तो नहीं जाने के लिए तैयार तो छोड़ ना, क्यों जान के जपाल अपने माथा पर लेना चाहते? चलो हम एकरा नहीं छोड़बै। नहीं नहीं बउआ चल ना तू। हम कहलियो नहीं, एक बार कह देलियो हम जब तक अपना बाबू से नहीं पूछबै तब तक हम ककरो साथे नहीं जा सकै छियो। ताहि दुआरे हम जब तक बाबू से नहीं पूछब तब तक नहीं जेबो तोला साथे। सुनू कनी 2 मिनट लग घर चलू, पूछ ले छियै तब ई छोड़ा जाय ला तैयार होते। ओ my God, मैं कहाँ आकर फंस गया। देखो मैं नहीं जाऊंगा, वहाँ जाएगा फिर तुम्हारा पति जो है कुछ से कुछ बोलेगा तो हमको गुस्सा आ जाएगा, फिर मारने लग शुरू कर देंगे हम उसको। सुनू ना बात के समझे के कोशिश करू, हम एकरा ई घर में नहीं छोड़बै। अच्छा ठीक है ठीक है, लेकिन हम अंदर नहीं जाएंगे, बाहर ही रहेंगे, तू अपना बात करके आना। चल बेटा पप्पा राजी होतो तो जेबी ना? हाँ जब जेबी ना? अगर पप्पा हमरा कह देलको ठीक है तू चल जो, हम तोरा साथे जाय ले तैयार छी। चल हमर बेटा चल। ठीक चलो। लोक सब कहै है कि धिया पुता जे भगवान के रूप होइ है का, ताहि दुआरे ओकरा जे नीक से मानदान करियौ, नीक से खुआबियौ, नीक से पियाबियौ, तब ना जे यहाँ के जे माय कहत आ हमरा बाबू कहतै। नहीं नहीं, नीक से खियबै पिबै नहीं छियै, ओकरा की करै छियै, लाते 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 मारै छै आ तब खियबै छियै। फेर देखियौ, फेर देखियौ, यहाँ पर अहाँके सतुआ वाला बात जे कहि देब तऽ रोख लागि जायत का, रोख लागि जायत। की अहाँ सतुआ वाला बात कहबैया? हम कथी सतुआ लेखन ओकरा करै छी से? अरे हमरा कहे के मतलब है कि अखनी पढ़े ला गेल है ओ स्कूल, आ स्कूल से जे एतै तऽ अहाँ की खाय ला देबै ओकरा? की खाय ला देबै? भोरे जे दालि भात बनेने छलियै से खियबै। देख देख, इएह बात ना गलत है कि इएह बात ना गलत है। ई ओकरा गरम गरम जे है कम से कम मखान के खीर बनबियौ, नहीं तऽ सेवइये बना दियौ, नहीं तऽ साबुरदाने बना दियौ। ई ना भेलै माय के अथी। आहा, आँय? सेवई के खीर बना दियौ, कनका मखान के खीर। भुट्टा जहाँ के परवाह है ना, जे हमरा बेटा के नहीं देख रेख होइया तऽ पहिल की बहू के लिया बोला के छान छान का खिया तो बुझाइया। ये कहाँ से ते पहिलुकी? पहिलुकी कहाँ उड़ से? के ली नहीं आब, जाओ ना उड़ के ली आब। भतिया भाग ले दोस्त संगे। बाबू आबि गेलै, आबि गेलै। बौआ, हाँ। एला पढ़ के स्कूल से। हाँ बाबू, देखक ना। सुनो, उ एलै। तुमको जो भी बात करना है जाके बात कर लो, हम यहीं पे खड़ा रहते हैं। ठीक छै। ठीक है, जाओ। देखक ना, उ एला। ओ तऽ ई एलौ हन, आब कथी लए एलै हन? तऽ पर ई तऽ गेलै इयरवा भतरवा के संगे मजा लूटे ले। आँय, ई बाल बोध के छोड़ के आ गई तू इयरवा भतरवा संगे, तू राज भऽ गेलै गे, राज भऽ गेलै। हाँ, हम एतऽ रहऽ ला नहि एलौ हन, हम अपन बेटा चुना लाल के लऽ जाय एलौ हन। ओ कहाँ दुना अब जाके तोरा माया उ बजलौ हन अपना बेटा के प्रति, लेकिन जखनी भगली यरवा भतरवा के संगे तखनी तोरा ना बुझेलौ का जे कम संतान है। अभी समझा लो उसको, नहीं तो जान से मार देंगे। बोलो मेरा नाम नहीं लेने ए, तुम समझ जाओ, तुम, ए, तुम उंगली समझ हटा जाओ। के रखो, उंगली हटा के रखो। तुम आंख तुम निकाल के रखो। तुम क्या समझता है? तुमको आंख निकाल अरे के कौन समझता है? अभी उठा लेंगे यहाँ से। हाँ, तो उठा लेंगे। और नहीं तो क्या? तुमको उठवा देंगे। तुमको उठा लेंगे। तुमको उठवा उठवा देंगे। लेंगे। ये शांत रहो ना। अला कमीना कहीं के बहू के कमीना फुसला तू लिया, होगा बना रे, लिया। चूतिया तू हैं? होगा, मोगा तू होगा। फंसा के लेके भाग गया हमको बहू के, फंसा के लेके भाग गया। जो हाथ मुंह बंद रखू। गे गे बेलजिया, तो ये संसार मौकी के छिहत्तरी को है, है जे अपन घर वाला ने पसंद पड़ो, आ ये रभदा तो निकल लगोगे, ये रभदा निकल लगला। जवान संभाल के बात करू हां। तो हमर नाक कटा के चल गेला, पगड़ी खसा के तू चल गेला का। सब इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा मिट्टी मिला देला। तू गलती कर दिया हम। आ या एला तू बेटा के लिए ला। हां लो जेबे हम एकरा। जब वही समय में वो बात समझने रहती तो तू आई बाल बोल के छोड़ के जेबे न करती, जेबे न करती का। छोड़बो नहीं, हाँ छोड़बो नहीं, यहाँ सरबा का सब चले बा एक रे। रस लीला अगना में कर छै, रास लीला नटुआ के नाच हम तो देख रहल छी बैठ के की की होय छै हियां पर। बाप रे बाप, बाप रे बाप, देखन ई ई लच्छिलकी वाला साड़ी हाथ में बैग टांग लेलक। आँय हमरा बजा बोल छलै कि एकरा शौखे ने पूरा होइ छलै जे भतरवा से करे के बियाह, भतरवा से तें दुआरे शौक पूरा करै छै गे, तें दुआरे। तो कते दिन हम ई टट्टी के घर में रहती रहा, हां? त कहती अपना माय बाप के कि हमरा कोठा वाला घर में करवा दे बाबू, हम गरीबा घर में नहीं जाए। हमरा ओते कुछ नहीं सुनाई के, हम चुना लगे तो लो जेबै, तो लो जेबै। तू लो जेबही? हां, हम लो जेबै। ये तोरा बात पर हम अपने बेटा के जाए एक डेग गाड़ी ने बहे देबै हम, एक डेग नहीं। हमहूँ देखै छियै। बाबू हम नहीं जब अगला जाते, हम तो ले जाते नहीं बाबा, बाबा। तोरा कोई कीमत पर यहाँ से हम नहीं जाए देबो। मर्दा भाई यहाँ कथी कहै छियौ? इनी सुन, इनी सुन। कथी कहै छ, कथी कहै छ? कहै छै ले जाए त ले जा दही, हमरा नहीं बच्चा होते, हमरा तुनते होते धिया पुता, उहे तोर घर द्वार के बारिश बनतो, समझली? एकरा जाए है त जाए दही, समझली? ई कथी तू बतियाइ छ? ना। कथी बतियाइ छ? हम ठीक नहीं बात जेबै कहलियै बाबू, हम। नहीं जेबै। अपन संतान के हम जा दिए छै? जा, बौआ, छोड़ो ओकरा, छोड़ो। बाबू, छोड़ हमरा बेटा के, छोड़। हम अपना बेटा कोई कीमत पर तो नहीं जा देबै। छोड़ो ना। तोरा हम नहीं लऽ जाए बाबू। बेटा के। जे हमरा बौआ, घर के बच्चा लेखन किया? बौआ, चुना ला। बौआ हमर उठ। नहीं, हम नहीं जेबै बाबू, नहीं जेबै बाबू, नहीं जेबै। चल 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 हम नहीं जेबै। छोड़ो ना जनुआ। को छोड़ो ना। क्या तुम अपना सिर को हरासमेंट कर रही हो? इतना अच्छा तुमको मेकअप करवाए थे, साड़ी पहनाते और सबको तुम तहस नहस करके रख दी। हाँ? हम अपने बेटे को नहीं छोड़ेंगे, चलो। क्या हुआ बेटा को नहीं छोड़ेंगे। साला किसी का जनवा फंजनवा को लिया आया, नहीं छोड़ेंगे। चुना लाल बेटा। बाप रे बाप, लोर झोर जे झरै नै हता तखनो जे चुन्ना लाल बेटा, चुन्ना लाल बेटा। हम आगू में छै जे नजरे नै आबै छियै, हमरा बाल बच्चा नै होतै त उ नै एकरा पप्पा कहतै। हम बेटा के बिना केना रहब, केना रहब अपना बेटा के बिना? अंगना में रहै छै तऽ बेटा हमर ढुनमुन ढुनमुन करै छै। बाप रे भाई, ओते लोर झोर किया बहबै छियै? आँय, हमरा बाल बच्चा ते हमरा बेटा होती तऽ अहाँके पापा पापा का सब चूना लाल के भूल जेबै अहाँ, समझलियै? चुपचाप सुतू। अहाँके होतै ग तब ने, लेकिन ओ हमर संतान। हाँ, कथी संतान? न जाए न ओकरा घर में केना के रखते की बारा निमन से रहते ओकरा घर में। हमरो बारा माथा के बोझ छल हो गेल, परेशान परेशान ओहन जनुआ बच्चा के लेकर हम भे गेल छलियै। अपन बच्चा रहत अपना लेखन हमरो था कहत मम्मी नहियो कुछो करते, कहत मम्मी ई देलक उ देलक, आ उ तऽ चौबीसो घंटा झगड़े लगबै छलै, झगड़ लगौना नहि तन भने चलि गेली। हमरा तऽ लाखो गुना भेल जे चलि गेली। अहाँ बेसी माथा पर हाथ दऽ के नहि झपू, समझलियै? आब सुतू पहिले कहि दियौ। अहाँके तऽ करे जाउ नहि तऽ ठंडा गेल होत। देख हमर बेटा लेलियै। चलि गेल तऽ देख लियै, अभियो फेर ओहे बात सोचै छी। अहाँके सुतै के मन सुतै कि नहि बताउ? सुतू। कते सुन्दर घर छै ने? आइयो देखी टाइल्स ओतऽ छलै तऽ कते दुखमे रहै छलियै। आइयो देखी, ई छै डाइनिंग टेबल आ ई छै काठ के चेयर, समझलिए? पानी चाहिए आपको? नहीं नहीं, बस हो गया। ठीक है, चल अंदर रूम में चल, तोरा सोफा पे बैठाबै छै। की किया गुसल छ बौआ रे? बाज न, देखी कुछ खेबो कर दी। एता बैस। की खेते हमर बौआ? मैगी बना दू? की भेलो, बाज न। माय। हाँ। तोला छै एगो बात हम पूछे ला चाहे छियो। पूछ ना। हमरा ई छोपा वाला कुर्सी नहीं चाहिए, हमरा ई छोपा वाला बेड नहीं चाहिए छूते ला, हमरा एते बड़का टीवी नहीं चाहिए, आ एते बड़का घर नहीं चाहिए हमरा। तो तोरा की चाही? माय, तोला एतेटा बात कहबो कि हमरा जे चल छै माइते के घर नीक छै। तोला से पूछे ला चाहे छियो, एहन कोन कमी छलै हमरा बाबू में जे तू बाबू के छोड़ के आ ई तकला मलदाबा के साथे तू बियाह कऽ लेली? देख बेटा, तोर बाबूजी बड गरीब छौ आ ओतऽ हमर गुजारा नहीं होतै, उहे दुआरे हम इनकर से बियाह कऽ लेलियै। माय, हम जानै छियै कि बाबू बहुत गरीब छै आ जे इंसान के साथे तू रहै छी ओ बहुत पैसा वाला छै, लेकिन जे इज्जत ओहि दुनियामे सुकून मिलै छै ने, ओ एहि दुनियामे नहि नीक लागै छै माय, नहि नीक लागै छै। आइ तू गलती केली, लेकिन ओकर पछताव हम भोगै छियै, बेइज्जती हम सुनै छियै। कतहु गाँव घरमे घुमै लए गेलहुँ तऽ कहलक लोक सब, हैया देखी लो जनुआ चला जा रहल छै, हैया उल्लीके बेटा जा रहल छै, अकले माय उलैल के भागि गेलै, एहन छै ओहन छै अकल माय। तरह तरह के लोक सब ताना मारैया हमरा। तू तऽ अपन जिंदगी कहुना जी लेबी, लेकिन हमर भविष्यके बारेमे सोची, हमर जिंदगीके बारेमे सोची, लेकिन तू नहि सोचै छै। आइ काल्हि भऽ कऽ हम बला एबै, अगर हमरा शादी बियाह हेतै, कल कुटुम जब एतै तऽ की कहतै? हैया देखी उल्ली के बेटा ये है, ओकरे बेटा के बियाह होए, अंजनुआ के बेटा ये एना है उ है, तरह तरह के लोग जब हमरा ताना मारलक, हम जी पेबै? तू ये कह तऽ माय, जी पेबै? नहीं बेटा, तू हमर मजबूरी नहीं समझ रहल छी। की मजबूरी तोरा भऽ गेलो? की भऽ गेलो मजबूरी? आय तोहर बाबूजी कखनो हमरा घर में नहीं रखथुन, कखनो नहीं। माय, अले हम कहै छै ना, तोला लागतो बाबूजी, तोला लागतो अगर कोनो बात लगतै तऽ हम बाबूजी के मना लेबै। ताहि दुआरे कहै छौ माय, तू ओतऽ छै चल, तू ओतऽ नहि लऽ, अपना घर पर लबे तऽ हमरा अखन तऽ ओ दिन सब याद आबैए जे तोरा कोलामे हम छुति रहै छलहुँ, कते बढ़िआँ लागै छलै। बाबूजीके बिना हमरा तऽ नींदे नहि एतौ आ तोला बिना माय। अगर हम तोला लग रहै छियै तऽ हमरा बाबूजीके याद आयत आ बाबूजी लग रहै छी तऽ तोहर याद आबैए। तू यहाँ कहीं में हम कोना जीबै, तू कह ना। देख बेटा, ऐसे बढ़िया तऽ आत्महत्या कऽ ली छियै बढ़िया। नहीं। आय। चुप, एहन बात नहीं बोल, चुप। तू ही बोल, कौन मुंह लेके जाएबे हम हुनकर सामने? हाँ, कि ना आँख में आँख मिलेबे हम? तू चल हमरा साथे, हम जियो ना तोला कुछ नहीं हेतौ। अरे क्या हुआ, क्या बोल रहा है ये अंजनुआ? है क्या बोल रहा है, क्या बोल रहा है? ठोस पकड़ेंगे सीधे ऊपर फेंक देंगे, फेंक देंगे सीधे। क्या बोल रहा है? हिम्मत कैसे हुई आपकी मेरे बेटे को हाथ लगाने की? अंजनुआ है वो, माँ जिंदा है उसकी, मरी नहीं है। अरे वाह, तू अपना रंग दिखाने लगी। इसको अनजनवा नहीं बोलो तो क्या बोलूं? एक माँ के सामने आप उसकी बेटी का इज्जत उछाल रहे हैं और एक माँ चुप रहेगी, ऐसा मैं हरगिज नहीं होने दूंगी। अच्छा, तुम इज्जत के बात करती हो, हैं? जो एक पति को छोड़ के दूसरा पति करते हो, दूसरा का छोड़ के तीसरा, यानी पति ही बदलती रहती हो। बेहाया बेशरम। बेहाया बेशरम आप होंगे, हम नहीं। जो औरत को उल्टा सीधा बोलते हैं, समझे कि नहीं आप? हाँ हाँ, क्यों नहीं, क्यों नहीं, हैं? तुम तो एक नंबर की बच्चलन हो, बच्चलन हो। तुमसे तो अच्छा तो कोई तबाही पर रहता है, जो कोठा पर रहता है, अपना इज्जत से कमाता है खाता है, लेकिन तुम एकदम गिरी हुई औरत हो, गिरी हुई। हाँ हाँ, गिरे हुए तब हम आपको लगेंगे ही। उस समय गिरे हुए नहीं लगे जब आप मुझे लेने के लिए आए थे, मुझसे शादी की और मुझे इस घर में लाए, तब गिरे हुए नहीं लगे थे। मैं सुन लेली ना सबटा गप, ए मंदाबा के गप सुनली ना, जे मंदाबा तोरा एक लती इज्जत नहीं कॉलेज छौ, आ तू ओहि मंदाबा के घर में लाबे, तोला जलमल के कहो कहो उठा के फेंक देबै हम बाल, ओकला घर में तू लाबी। अरे मैं ही पागल थी, मैं ही पागल थी जो इस घर में आई, इस आपको पति बनाई, इसके नाम का सिंदूर आपको मांगने लगी, मैं ही पागल थी, मैं पागल थी, मैं पागल थी। ताहि दुआरे कहै छौ अखन तो कुछ नहि भेलै, तू चल अखन तू घर चल, तोला जरूर बाबू अपन अपने तो चल, अतः नहीं रह के। हाँ निकल जा सतभक्ति, अब फिर तुम दोबारा इधर इस घर में कदम मत रखना, समझ गई ना? जाते जाते एक बात बोल के जा रही हूँ कि आज आपने इस औरत का दिल दिखाया है ना, आगे जाके 100 औरत आप पे इस तरह से कूदे कि इस तरह से कूदेगी कि आप चाहते भी कुछ नहीं कर पाएगा, जेल में अरे चक्की चल पीसिएगा। जा, जा। तेरे जैसे जैसे कितने आएगी मेरे यहाँ, कितने जाएगी, जा निकल यहाँ से, चला चल। कमीनी कहीं के, जो अपना पति का नहीं हुआ मेरा कहाँ से होगा। साला मैं ही पागल था जो इसको मैं शादी करके घर में ले आया। जाओ फिर मैं दूसरा शादी कर लूंगा, हरामी कहीं की। बाबू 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 बेटा बाबू तू आबि गेला। अहाँ बउआ तू आबि गेला। अहाँ हम आबि गेलियै बाबू, लेकिन बउआ तू एतऽ असगरे छह सुतल। तोरा बिना हमरा मन नहीं लगै छल का। रात दिन तोरे चिंता में पड़ल रहे चली, रात दिन तोरे चिंता में। बाबू अब चलि एलियै ना हम तोरा ना आय, आई देखा माइयो के लऽ के एलियै। हाँ एकरा कथी लऽ कऽ चलि एला तू, एकरा कथी लऽ कऽ चलि एला? ई आब एतै रहतै। आ कहलियै बाबू तू एतऽ अकेले छलह आ दोसर की माय? दोसर की माय कहाँ रहलो बौआ, कहाँ रहलो? जखने तोरा बारे में कोनो गप करै छलियै तऽ ओकरा जे गुस्सा लड़ै छलै का, आ ताहि दुआरे जे घर से गोहैस के भागि गेलै। भागि गेलै? हाँ। कोई बात नहीं बाबू, जाय जा। अरे गेलै तऽ और बढ़िया भेलै। आ देखक ना अब जनैते अपना घर पहिले चलै छलै तेनाहिते घर आब फेल छै, ओनाहिते चलतै। हाँ आ देखक अब माय तोले चाते लहतै, इएह घर में लहतै। केकर तू बात कर रहला है, केकर तू बात कर रहला है? एकर ये घर में रह वाली नहीं छौ, जेकरा 10 गो यार भतार के जे है आदत लागल है ओ ई पति पर नहीं रह सकै है कहिए एतऽ से चलि जेतौ। हम एतऽ से कतहु नहि जाबै, हम घर से कतहु नहि जा सकै छियै। जे गलती हम एक बार करलहुँ ओ गलती हम दोबारा नहि करब। हमरा के माफ कर दू, माफ कर दू हमरा। बाबू माफ कर ना हमरा के, अब एहन गलती नहीं हेतै। माय बुते जे गलती केलकै गलती के पछतावा आबि रहल छै। पता लागि गेल, पता लागि गेल कि दोबारा अहाँ एहन काज नहि कऽ सकै छी, कियाकि अहाँके अहाँके सबक मिल गेल है, सबक मिल गेल है। लेकिन एकटा बात कान खोल के सुन लिया कि आइ के बाद हमरा संगे एहन धोखेबाजी नहि करब। कहियो नहि करबै एहन धोखेबाजी, कहियो नहि। ए तो बलिया जी का गला मिला, गला बलिया जी का गला बले। हाँ ए, जे बाबू सब मैं बात भेलै। मिल गेलै, मैं बाबू चा मिल गेलै, बाबू मैं चा मिल गेलै, मैं बाबू चा मिल गेलै। ए! नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के कहानी जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, सब कहानी से अलग हटि कऽ आइ हम कहानी बनाबऽ के प्रयास केलहुँ हन। आइ काल्हि अपना समाजमे एहि तरहके बहुत सारा घटना घटैए, आबऽ दिन सुनऽके मिलैए। उएह घटना परमे हम अपने सबके जे समाजके कुरीति छै ओकरा दूर करऽके कोशिश केलहुँ हन कि एना नहि हेबाक चाही। हमर कहनाम कि जे पति अपना पत्नीके सिन्दूर दऽ कऽ, मंगलसूत्र पहना कऽ, विधि विधानके साथ विवाह कऽ कऽ सात फेराके साथ अपना घर लऽ जाइ छै, ओ पत्नी अगर पतिके साथ एहन करतै, एतऽ तक कि बाल बच्चा भेलाके बाद भी बहुत सारा औरत अपना पतिके घर छोड़ि कऽ चलि जाइ छै, ई बिल्कुल नहि हेबाक चाही। कनिक सा सुख सुविधाके कारण अपन अहाँ मान सम्मान इज्जत सब गवा दै छी, कतेक शर्मनाक बात छै। अरे अहाँ जे केलहुँ से केलहुँ, लेकिन ओकर असर छोट बच्चा पर कते पड़तै? जे बच्चाके अहाँ घर पर छोड़ि कऽ चलि जाइ छियै, ओ बच्चाके समाजमे कतेक ताना बाना सुनऽके मिलतै? ताहि दुआरे अपनेसँ हाथ जोड़ि कऽ बस इएह विनती करै छी कि जे घटना एहि वीडियोमे भेलै हन, एहन घटना अपना समाजमे दोबारा नहि हेबाक चाही। ई बहुत ही ज्यादा शर्मनाक घटना यऽ कि अपन पतिके घर छोड़ि कऽ आओर दोसर पतिके साथमे चलि गेनाइ। दर्शक बंधु, अगर एहि कहानीमे कोनो प्रकारके त्रुटि हैत तऽ हमरा क्षमा करब। इएह तरहके मोटिवेशनल ज्ञानवर्धक कहानी देखबाक लेल हमर सबके YouTube channel A M film प्रोडक्शनके अपने सब सब्सक्राइब करब, लाइक करब और हाँ, वीडियो नीक लागे तऽ एकरा शेयर करब। और इएह तरहके वीडियो देखबाक लेल हमर सबके फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा ओकरा अपने सब फॉलो करब। हर दिन नया नया वीडियो अहाँके देखऽके मिलत। फेर मिलब नया कहानी लऽ कऽ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।